कते दिन बौआके गेला भऽ गेलैए, कहियो फोनो नहि करै छै। देखै छियै फोन कऽ के। हेलो। यौ बौआ, कते दिन गेला भऽ गेलौ हँ, कम से कम घर या ने एको बेर घुमि के रह। हरदम अहाँ कथी लए फोन करैत रहै छियै बताउ तऽ? हमरा कोनो काम धंधा रहै छै कि नहि? हम अखनी ऑफिस जा रहल छियै, बादमे बात करब, अभी गाड़ी चलबै छी, राखू। ठीक। जखनी तखनी हरदम फोन करैके तबाह करैत रहै छै, कखनी कोन काम करै छै समझमे नहि आबै है पप्पाके। मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम, आउ बैसू। बैठू। ऊपरे में बैसू ना। ऊपरे में। तऽ केनी केनी एली गा? यौ मुखिया जी, हाँ। बचवा जे तऽ फोन करै छियै, 5-6 साल भऽ गेलैए फोन करै छियै, फोन काटि दै छै, ढंग से बातो नहि करैया। ताहि लऽ कऽ हम जाइ छी हम केस करै लए। हैं? आब अहीं मुखिया जी छी, अहाँके नहि कहबै तऽ केकरा कहबै? यौ तऽ ई बाप बेटा में केस उचित गप नहि है। हैं, आ एहन एहन बात भऽ गेल जे केस पर चलि एलियै। अच्छा एकटा काम करू, अहाँ फोन करै छियै तऽ नहि उठबैया सएह हँ, ने? काटि दैया, काटि काटि दैया। अच्छा एकटा काम करू, अहाँ जे है हँ। से हमरा के नंबर दिअ तऽ अहाँ अपना बेटा के ले। ल हैया ई लिअ। अच्छा ई नंबर है? हँ। अच्छा ठीक। हेलो, कौन? अयो हम मुखिया जी बजै छी। मुखिया जी प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम, खुश रहू। अयो अहाँके बाबू बड़ा खिसियाल अछि, ई जाइ छलैया केस करै लए। आब एकरा सब मैटर पूछै छियै तऽ से किछु कहबे नहि करैया। हैं, तऽ अहाँ जे है से जल्दीसँ जल्दी घर आउ आ एहि बातके जे है से बुझि लिअ। अच्छा ठीक छै मुखिया जी, अहाँ फोन कऽ देलियै तऽ आब बहुत आगे बढ़ि गेलै, हम आबि रहल छी। हाँ ठीक है, आउ। ठीक छै मुखिया जी, प्रणाम। तऽ ठीक है, अबैया तऽ आब जे है बात से अपन क्लियर कऽ लेब दुनू बाप में, ठीक है ने? घर तऽ आबिए गेलियै आ मुखिया जी फोन केने छलैया तऽ हुनका फोन कऽ दै छियै। आब दिमागमे की चले है बाबूके, की नहि चले है समझ से बाहर है। तऽ चलू फोन कऽ दै छियै मुखिया जी के, रुकू। ठीक कऽ देब। लगले लगले। हेलो। हाँ मुखिया जी प्रणाम। हाँ प्रणाम प्रणाम। मुखिया जी अहाँ जहिना आदेश देलियै तहिना हम घर चलि एलियै, तऽ 2 मिनट खातिर हमरा गाम पर आउ आ कनि जे होइ छै फैसला अहाँ कहिए दिअ, एहि बेर निराकरण कहिए दिअ। बहुत मेहरबानी हेतै मुखिया जी, हम रोज रोज के ई झंझट खत्म करै लए चाहै छी। पहुँच गेली तऽ हम 2 मिनट में अहाँ लग पहुँचै छी। अच्छा ठीक छै मुखिया जी, बहुत मेहरबानी हेतै, आउ अपने। देखियौ कते दिन पर एलियै, घर द्वार केहन छै। बाबूजी हैया बैठल छै। बाबूजी प्रणाम। बाप रे, बड़ मन खुश भऽ गेला। आउ बैठ, लाबै पानि लाबै छी, तू सब थाकल छह, हम पानि लाबै छी। पानि तानि ठीक छै, अहाँ एतै बैसू, चाय बना दियौ। बाबूजी चाय पीबै? चाय पी लियै हम अखने। अच्छा ठीक छै, बैसू। किया एते परेशान करै छियै, बार बार जे फोन करै छियै से किया फोन करै छियै? बैनाथ यौ। आउ मुखिया जी, आउ। आउ। तऽ राखऽ ने बेग उग, राखऽ ने, तऽ बेग उग रखनहिए छह तखनसँ। मुखिया जी प्रणाम। खुश रहू खुश रहू। राखऽ बेग लग राखि दै छियै। राखू, देखियौ नीक से सामान राखब। बैसू मुखिया जी। ठीक छै, हम बैसै छी। बैसू बैसू। बैठ। अच्छा तऽ आब अहाँ ई बताउ जे अहाँ खीर बेटा पर केस किया करबै? यौ मुखिया जी। हाँ। एहि बचवा के गेला 5-6 साल भऽ गेलै। अच्छा। कहियो फोन नहि करैया। अच्छा। आ हम जे फोन करै छी तऽ काटि काटि दैया। अच्छा, तही बात के लऽ कऽ केस करबै? ओतबे बात नहि ने छै। हाँ। देखियौ तऽ कम से कम बातो तऽ करतै ने। हाँ। जे हमर बाबू केना अछि या नहि छै, कोन अवस्थामे छै या नहि छै। हाँ। से सब कहियो नहि बात केलक। बाबूजी अहाँ बुझै छियै गाँवमे एतऽ लोक फुर्सतमे बैठल रहै छै, लेकिन शहर गेलाके बाद कते काम पड़ि जाइ छै, कते व्यस्त भऽ जाइ छै जिन्दगी। सुबह सुति के उठै छियै तखनी से लऽ के राति 11 बजे तक 1 मिनट के फुर्सत नहि होइ छै। काम करऽ पड़ै छै। एतऽ खेती कऽ के नहि खाइ छियै, ओतऽ कमाइए के खाय पड़ै छै। 2 गो बाल बच्चा, 2 प्राणी, कतऽसँ जोड़बै, कतऽसँ मेंटेन करबै? ताहि खातिर ओतऽ रहै छियै। अहाँ सबसँ बातचीत नहि करै छी। अहाँ सब तऽ हमेशा फोन करैत रहै छियै, दिमाग हेडेक कऽ के छोड़ि देने रहै छियै हमेशा। अहाँके कथीके कमी यऽ? सब चीज तऽ अहाँके अछि जे सुविधा, कते नीक घर दुआर अछि, पैसा आबिते अछि, पेंशन वाला सेहो रुपैआ आबि रहल अछि, तऽ कोन जरूरी छै हमरा परेशान करैके, से अहाँ बताउ। हँ। हमरा महीनामे 2 बेरके 500-500 रुपया हमरा चाही, ओहो कैश। यौ मुखिया जी, हँ। हिनका पाइके कोन कमी छै? कोनो कमिए नहि छै पाइके। अच्छा। पेंशन वाला रुपया आबिते छै, 15,000 टका ओ वाला आबिते छै, तऽ पाइके तऽ कोनो कमिए नहि छै। झूठे से हमरा परेशान करै छै। घर से बाहर रहै छियै, सुख शान्ति हमरा देखऽ नहि चाहै छै। कनि पुछियौ की कारण छै जे हमरा परेशान करै छै दिन राति फोन कऽ के? हँ, तऽ ई तऽ हमरो समझमे नहि अबैया। नहि समझमे अबैया? नहि। देखियौ मुखिया जी, एहि दुआरे 500 रुपया करीब 15 दिन पर हमरा चाही, कैश चाही। ई एगो हमर बहाना भेलै, जे ओहि बहानासँ जे से हमरो बेटो से भेंट मुलाकात होइत रहतै। तैँ कहलहुँ कि हमरा 15 दिन पर 500 रुपया चाही, भेंटे मुलाकात होत, ओहिसँ संतुष्टि हमरा मिलत। तैँ हम अच्छा अच्छा, बात आब हम समझली। हे बच्चा, तोरा शर्म आना चाही। आँय, जे बाप एते दुख तकलीफ काटि कऽ पढ़ा लिखा कऽ एते काबिल बनालकै जे तू बाहरमे कमाइ छह, आँय, आ ओहि बापसँ बात करैके लेल तोरा पास टाइम नहि छह? आँय मुखिया जी, हमरासँ बहुत बड़ा गलती भऽ गेलै। हम नहि बुझै छलियै जे हमर बाबूजी एते प्यार करै छै हमरासँ। हमरा आओरके हमरा खातिर एते परेशान रहै छै मुलाकात करै खातिर। पैसा कहते तऽ हम ऑनलाइन अखनी जते कहते तते भेज देतियै, लेकिन बाबूजीके ई एकटा बहाना छलै जे कमसँ कम भेंट मुलाकात भऽ जाय, ताहि खातिर। बेटा लए तरसै छी जे मुलाकात जे होइत। आब एतऽ से 500 रुपैआ 15 दिन पर ई अनोखा शर्त, ई तऽ हमरो समझमे नहि आयल। एकरा एक अंदरूनी इच्छा छै जे हमरा कमसँ कम बेटासँ 15 दिन पर मुलाकात तऽ हैत। आँय, तऽ ई 500 रुपैआ कोनो चीज नहि छै, ओहिसँ बेसी तऽ एकरा अपने बहुत मिलै छै, है ने? मुखिया जी, आब हमर आँखि खुलि गेल, बुझलियै? हमरासँ गलती भऽ गेल छलै। हम जे छै ने 15 दिन पर नहि, लेकिन हम आबैत जाइत रहबै। आब कमसँ कम 6 महीना साल भर पर आबैत जाइत रहबै। आब एते एते दिन बाहर नहि रहबै मुखिया जी। हमरासँ गलती भऽ गेल, क्षमा कऽ अच्छा दिअ। ठीक है, क्षमा तऽ हेतऽ, लेकिन जब तू कामसँ फुर्सत भऽ जा तऽ तू एक बेरे रोज बात कऽ लेल करिह अपना बापसँ। जी जरूर, समाचार पूछि लिह। मुखिया जी, अहाँके बात नहि काटबै। बाबूजी, आब हमरासँ बहुत बड़का गलती भऽ गेलै, हमरा माफ कऽ दिअ, माफी दऽ दिअ। आब जे छै ने हमेशा जखनी कामसँ फुर्सत हेतै 10 बजे 9 बजे अहाँसँ एक बेर बात कऽ लेबै। हँ, कनि बात कऽ लेबह ने तऽ आत्मा संतुष्टि भऽ जेतै कि बच्चा केहन है, या बाबूके बुझबह कि बाप केहन छै, केना नहि छै, से सब पर कनि ध्यान रखिए। आब हमरा गलतीके एहसास भऽ गेलै। आब हम 6 महीना पर साल भर पर आबैत रहब बाबूजी। अच्छा ठीक। हमरा ई चीज नहि बुझल छल, हमरा माफ कऽ दिअ। ठीक है, ठीक। प्रणाम मुखिया जी। खुश रहू, खुश रहू। ये चलू बैग और रखू। अब जा खाना बनाबऽ, खा पिय। आब तऽ अहाँके मुखिया संतुष्टि जी, मिल गेल ने? आब अखनी जे छै ने हम 10 दिन रहि के जेबै। आब काम धंधा बाद में देखल जेतै। ठीक छै, ठीक छै। रखू बैग और रखू, चलू नाश्ता पानी और बनाओ, दियौ बाबूजी के खाइ लए। ठीक छै मुखिया जी। हाँ, खुश रहू। तब चलै छी हम तऽ। ठीक छै, रहू सब गोटा हिल मिल कऽ।